बौआ। हो बाबू। मंगरैला बाबू तऽ एकदम भोज तऽ थै थै कऽ देलकै रे। ए थै थै की खूब खिया पिया के एकदम मस्त कऽ देलकै एकदम। जमाइना बाबू के काटि देलकै भोज के नहीं ए रे। ऊ की खियलकै, घिनाइए गेलै ओकर भोज। दहक के पूरी तरकारी पर रसगुल्ला उझैल के दै छलै। ए नहीं खाओ हो जते खाय के मोन है। नहीं हो मांगे छलै तब हो दऽ दै छलै मिठाई सब खूब। कहलियो बौआ। हाँ। आ सीतावरी बाबू ओतऽ है कन से भोज काल्हि खुना। काल्हि छै? है नहीं तो। ए तब तो अपना सब अखन लगातार भोजे खो न। हाँ, ई कते भोज खेबे। तो खाना बनबै के कोन काम छै, भोजे खा के रहब दू तीन दिन। सीतरा सीतावरी बाबू ओहो देखे धागर है भोज करतै। ना ना दिलदार छै वो आदमी, मगर हाँ। भोज करे में बड़ मस्त छै आदमी। तू क्या गो रसगुल्ला खेली बौआ रो? हम कम से कम 75 गो खेलिए कम से कम। आय, हम बूढ़ छी तऽ हम तऽ देखै 60-65 गो घीच देलियै आय। हाँ, पहिलुका तोरा बुते 75 गो खिएलौ। पहिलुका आदमी सब खूब खाइ छलै, 150 खा जाइ छलै। चल बुआ झटक के चल, साँझ पड़ि गेलै, राति भऽ जेतौ जाइते जाइते अपना सबके। चल के चला। हाँ, चलै, चला, चला, चला। एकदम। जल्दी पहुँच जा घर, सबे सकाल ठीक रहतौ। यौ साहेब। यौ साहेब। के सब? कहलहुँ कि ए, हम ए, साहेब साहेब जे तू सब करै छै, हैं, कथी छियै गे? की छियै साहेब कहै छै? कहलहुँ साहेब, हम सब बंजारन छी, हमर साथी सब चलि गेलै और हम सब छूटि गेली। तऽ बंजारन छी उएह ने गे जे मांगे चंगे है कान गाँवे गाँवे जाके। हाँ, साहेब, साहेब। मांगे चंगे वाली छी। हाँ। तू तोरी भाला के हम अपने अखन दुनू बाप के भोज खा के एलहुँ, एको गो रुपैआ नहि हो संग में जे दऽ दैतियौ। हम जाइ छी घर, जाइ छी साहेब, उ अखन। बात नहि छै। अखन पाइ करी नहि देबौ, साहेब, नहि गे। रुको। ओ साहेब। अखन कहाँ पैसा छै साहेब, दऽ देतौ। साहेब, हमर बात अरे सुनि की लिअ। बात सुनियौ तोहर, की बात सुनियौ? कहलहुँ कि कथी सुनियौ तोहर बात? हम सब जाइ छलियै हाया घाट, हाया घाट से उतर के हम सब मुंडा पुल जैतियै, मगर पता है ट्रेन हमरा सबके छूटि गेलै, ओहिमे हमर साथी सब चलि गेलै, हम दू कोइ रहि गेलियै। हमरा सबके कहलहुँ बहुत साहेब, डर लगे साहेब। अहाँके आगे हाथ जोड़ै छी, एक राति के लेल अपना घर में पना दऽ दिअ। अरे हम सब हाँ, कतौ साहेब। भटकबै, कतौ जेबै, ताहि औ दुआरे। तोरी के तोरा दुनू गोटा के हम अपना घर पर लऽ चलियौ, आ राति भरि ठहरे के व्यवस्था दियौ। हाँ, साहेब। भागला कि नहि भागला? तू हमर के छा गे? हाँ, के छा? साहेब। नर ने जरा पेट फुला दियर। हाँ। एगो मजबूर हम सब औरत छी, अगर हमरा सबके मदद नहि करबै तऽ अहाँ तऽ जानबे करै छी दिन राति अभी की न्यूज पेपर में सुनै छी, केओ लड़की के पराठा बने लेकर चलि गेलै, मारि काटि देलकै, ई कहलकै ओ कहलकै। साहेब, एहिके चलते अपना घर में हमरा सबके पना दे दिअ एक राति के, बस बस सर, एक बाबू। राति। कल सुबह होते ही हम सब दुनू बाबू, आदमी हमर चलि सुन ने। की कहै छै सहिए बौआ? तऽ कहै छै, एक राति के राखि राखि ने, महिला सब छै, राति बिराति कतौ भटकतै की? रे, तू एहन बात बाजै छै? तू बाजै छै? पुण्य के भागी होइ छै। रे, कोइ ई भटकै मांगे छै। चोंगे वाली छै, ई सब गिदर तिदर मारि मुरि के खाय वाली छै। हैं, अपना घर में लऽ जाब, एकरा रहै लए दू व्यवस्था देबै रौ। साइड में दो देबै ले, बरंडा सब पर दो देबै, अपन रहि जेतै, की हेतै? कहलहुँ साहेब, कहलहुँ अगर साहेब। हमरा सबके अहाँ अपना घरे नहि ले जेबै, राति में कोई मारि देतै तऽ अहींके पाप लिखत। आ देख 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 देख, तू सब इमोशनल हमरा ब्लैकमेल करै छै। देख, अगर हम अपना ओतऽ लैयो जेबौ तोरा तऽ गिदर खिखर सब नहि ने मारि के खेबे गे ओतऽ? नहीं साहेब, कुछ नहि ने खेबे? नहीं, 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 नहीं। परबा तरबा ई कौआ मेना के मारि के नहि ने खेबे? नहीं, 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 नहीं। हाँ, तऽ देखी मांगे चोंगे वाली सबके होइ छै मूसा तूसा मारि के आ खेलक ओतै झरका के। हाँ, हम अपना घर पर लैयो जइयौ आ तू सब झरका परका के खेबे जीव जंतु के मारि मुरि के। नहीं तऽ सर। ओहि वाला बात ठीक नहि तू। नहीं साहब, कोनो चीज नहीं खेबै, अहाँ जेहे हमरा सबके देबै नून रोटी वएह खा के रहबै। बस राति भर के तऽ बात राति भर के बात। देखी, हमरा घर में अखन खानो नहि बनलै, जे बात हो। कोई बात नहीं, भूखले सुति किया तऽ रहब। हमरा सबके अपने 2 दिन 3 दिन से देखै छी भोज एतेक नहि खाइ छी न, हाँ, उएह में अपन व्यस्त रहै छी, आँच काठी नहि जोड़ाइ छै हमरा घर में, अखन नहि जोड़ाइ छै। बौआ। हँ बाबू। कहलियौ। हँ। जब एते निहोरा करै छै अपना दुनू बाप बेटा के तऽ लऽ चल, की हेतै? सहिए तऽ कहल। अपना सब सब गोरा रहब अंगना में। हँ। आ एकरा सबके बथानी पर दऽ देबै सब सब भोज झटा आनि के आ काते दऽ देबै काते बिछा घेर के अपन अपन उएह में रहतै की? हँ, और कथी? हे, चल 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 चल। ठीक। चल लऽ चलै छियौ। बहुते बहुते आ धन्यवाद। कोनो एहन तरह के बात नहि करै जइहे तू सब। नहीं साहेब। चल। कहूँ चल। बहुत बहुत धन्यवाद है कि अहाँ अपना घरे हमरा सबके ले जा रहल छी, न तऽ राति बिराति में हम सब कतऽ भटक देखी, जर जनाना छलै ताहि दुआरे हम लैयो जा रहल छियौ। ए, ठीक। अगर मर्द पुरुष रहते तऽ हम नहि लऽ जैतियै। जर जनाना छै, राति बिराति कतऽ रहबै, दिन समय खराब छै। लेकिन जे बात छै, 2-4 दिन से हमरा बड़ा ही आराम, बड़ा ही सुखी छी हम। आँय, औरत के खातिर सबसे भारी होइ छै घर के काम काज, ओहो में खाना बनौनाइ। आ जे कि खाना हमरा छूटल है 2-3 दिन से, आ 2-3 दिन और आगे भोज छै। आँय, एके बेर लगातार 4-5 दिन के भोज गांव में जागल है, 4-5 दिन के भोज। आइयो गेलै हमर घरवाला और हमर ससुर भोजे खाइल, भोजे खा के अयथिन ग, भोजे खा के अयथिन, हमरा खाना बनाबे नहि पड़तै, आ खा के सुतथिन ओ सब वएह भोजे। हम तऽ बड़ा खुश छियै। हम अकेला औरत कथी है, कहियो परस आनि दैया, कहियो कुछो उछो खा कऽ सुति रहै छी, सुति रहै छी। कम से कम खाना तऽ नहि ने बनबऽ पड़ैया, से खाना तऽ नहि ने बनबऽ पड़ैया, सबसँ भिड़गर काम। कनिया। हाँ बाबूजी। पारस जे लऽ के दऽ गेल छलियै, खेलह कि नहि खेलह? हाँ बाबूजी, खेलिए ने पारस, आ बचि गेलै यार ओ। बचि गेल? हाँ। अच्छा कोई बात नहीं, कखनो घुरि फिर के खा लिह। हाँ, राति में भूख सधा लगतै लिह। तऽ खा ले। ये बाबूजी। हाँ हाँ। ई सब के छै? की कहै छ कनिया, ई मांगे चंगे वाली सब छै। मांगे चंगे वाली? हाँ, कहै छै कि हया घाट जैतहुँ ट्रेन छूटि गेल हमरा। अच्छा। तऽ आब नहि आ काल्हि के ट्रेन छै आब। अच्छा। तऽ आइ राति राति भरि के लेल ई अपना ओतऽ रहै देथिन, से हमरा कहलक। तऽ कोई बात नहीं बाबूजी, पारस वाला खाना पीना बचल छै, दुनू गोटे के खिया देबै आ दुनू गोटे के ओतऽ सुता लेबै। ओकरा सबके देह में नहीं भीड़। काल्हि? ये खिखिर सब मारि के, लुक्खी सब मारि के खाइ है ई सब। ई सब? हाँ, बनबिलार सबके झरका झरका के खायत, कौआ मेना सबके मारि मारि के खायत ई सब। बाबू, सब कते मांगे सुन्दर। वाली भेल ना। अरे सुंदरता पर नहीं जाओ, या कर्ज के देखबै कुटिया में अथी जे कबीला जे गार में रहैया ओहिमे के झरका झरका खाइत रहै। अच्छा अच्छा कोई बात नहीं, हाँ हम एक कात सुत रहबै, एक दुनू के कात सुत हे रहबै। हे हे हे, देख, घर में नहीं, घर में नहीं। तऽ? कहलो हाँ। बथानी जे छै पछुत में, अच्छा। ओहि बथानी में कन जाओ, आकाश के जगह देखा देबै। बथानी में बाबूजी? हाँ। के ना भेलै तऽ कर कुटुम जकाँ भेलै ने। फट फट, ई मांगे चंगे वाली के कर कुटुम हम मानब? हैं? एना नहि कहथिन तकरो मुँह पना कहते बुरा लगतै। नहीं नहीं, देखा। चुप, कहलियै चलू ना खाना पीना खा लिअ ना, पारस वाला है, बड़ नीक है, भोज के है। आ हम सब नहीं खेबे, हम सब खैले पीले छी बस। फेर एक एते पानी दोस्ती पीले छी। सब दोस्ती निभाबै लए आके एलहुँ हन। बाबूजी। अरे ई सब रहै लए राति भरि रहतै ठहरै के अच्छा, तऽ- व्यवस्था देखा दियौ तब ओहि पर। बाबूजी क्यों ना भेलै तऽ देखै आन गाँव से याद है नहीं, घर में तऽ कम से कम असरे सुतत ना कनी बाहर। है छुआ जायत हमर गोसाई आयत तऽ बथानी। गोसाई छुआ देत। हैं? तऽ बथानी पति है। तऽ साइड में नहि देल जाइ छै कोई यौ, आबै छै ओकरा तऽ। हेतै तऽ ई सब भोर में खाली करतै न तऽ गोबर लऽ के निपवा देबै हम बथान। ठीक छै, कम्बल लेने हम लऽ के चलै छी हिनका। कम्बल तम्बल के जरूरी नहीं छै, जाओ आप 2 बोझा झट्टा दऽ देबै अहाँ, जाओ जाओ देखा देबै। चलू बहिन आओ। है जाइए जाइए, मेरा पुतौह ले जा रहा है, बथानिए में रहिएगा आप लोग, जाइए आ जल्दी चले आबो, तऽ सखी बहिन पान नहीं करे लगो, जल्दी चले आब बौआ। हाँ बाबू। व्यवस्था तऽ दुनू के धरा देलियै। हाँ हाँ बढ़िया भेलै बनलै। बौआ। बाबू खैनी खा ले ने। लबा लबा लबा, चलै चलै थाकि जाइ छी, आब नहि ओहन शरीर रहल बौआ रे। आ बूढ़ भऽ गेल हौ तऽ सब दिन केना जवानी वाला काम करबह? भोज तऽ खा लेलियौ, तो ऊपर पूरी तरकारी आ रसगुल्ला खा तऽ लेलियौ, लेकिन देखी गैस बनि गेलौ हमरा, अब नहि पचै हो हमरा। आब कहियो नहि ने पर खाइ छला पहिले एते। गैस बनि गेलौ, ढोनि ढकार होइ लगलौ। जे बात है, लेकिन अहाँ दुनू गोटे बड़ा नीक छी। अहूँ बहुते नीक छियै। हाँ। हाँ। ओना हमर ससुर जी कहैत रहै छथि कि अहाँ बड़ भचर भचर बजैत रहै छी। नहि, हम बेसी बजै छियै? नहीं नहीं, अहाँ बहुते नीक छी। कहलहुँ कि अहाँके घर में के सब या? आ हमर ससुर, हमर घरवला और हम तीने गोटे छियै। हमर साउस मरि गेल छथि। ओना हमर एगो ननैद छलै हन, तऽ ओकर पिछले साल बियाह भऽ गेलै हँ। हाँ, सासुर बसै छै। तऽ काम काज करे वाला कोई नहीं छै घर में? अरे हमर घरवला कमाइ छथि ना। कमाइ छथि? हाँ, और हमर भरोबा पोखरी झाखरी जोते है, माछ उछ पलाई है पोखरी आर में, तऽ बड़ा पैसा कमाइ छथि। हाँ। पैसा उसा कमा के तऽ बैंके में रखैत होबै? हाँ बैंके में बोला चोरा चोरा के बहुत पैसा ससुर से से गहना हम बहुते देखियौ ने, हे ई मंगलसूत्र बनेलियै बड़का, ई ढोलना बनौलियै। हाँ। सोने के है? सोने के माय के सबटा सोने के, हम टलहा नहि पहिरै छी, सबटा सोने चानी के है। हाँ। एतने गहना? और ओतबे ओतबे गहना, एगो कान मक्का आ टीका आ कथी कहे दुनू हाथ के कंगन रखने छियै हम आ ओ कंगन पुछते नहीं कंगन है काल्हि परसू में हमर बुढ़वा हमरा देलकै कि लिअ कनिया आब के दोसर तेसर अहीं सम्हाल के रखू। कतऽ रखले छियै? ये माय के, हम दोसर जगह नहीं रखै छियै पेटी बक्सा में। चोर चुहार अबै है तऽ सबसे पहिले पेटी बक्सा तकल, ताहि दुआरे हम सोना चानी के गहना ये तऽ पेर के रखलियै आ या अपन सिरमा तर में रखलियै। बढ़िया करी। हाँ, ओ तऽ कोई सबको नहीं करतै। कोई चोर की बुझतै कि कि सिरमा कतऽ कोन गहना रखल छै। हाँ, से हैया कंबल। अच्छा ठीक है, दुनू गोटे ओढ़ि अहाँ कऽ जाउ सुति रहब। सुतू गा। ठीक बहुते छै। अहाँ सब डिस्टर्ब कऽ देलियै। के लगे जे बात है, हमरा खाना पीना जे नहि बनबऽ पड़े, हमरा बड़ा मन लगै है। खाना खुना नहि करऽ पड़े है, कियाकि 2-3 दिन से भोज होइते के होइते है, 2-3 दिन आगे और होतै। हमरा पास लाबि दे हमर ससुर और अपने भोज खा के अबै छथि, तऽ हमरा खाना पीना नहि बनबे पड़े है। ये बहिन, बस राति भर के दिक्कत है, भोरे हम सब निकल जाए। अरे कोनो दिक्कत नहि, हम तऽ कहै छी काल्हिो रहब, हमरा बड़ा नीक लगैया। ओहो हमरा सबके बहुते नीक लागै छी। जाइ छियै, नहि तऽ बुढ़बा खिसिया लगतै। ठीक है, जाउ। हँ, ठीक छै, जाउ, हमर बुढ़बा बड़ा बजऽ लगैत रहै कखन तो कोनो कोनो बात पर। अहूँ सब सुति रहै छी। सुति रहब, कोनो दिक्कत होत तऽ हे इएह खिड़की देख कऽ कहब हमरा की एहि धूर है खिड़की में। हाँ। आ, सुत बुआ सुत, तोरा कहलियो घरे में चलि गेला से नहीं गेला घर में। एना लगलै जेनाकि कोइ घरसँ निकलि कऽ हायल फुयाल भागलै। ई के हमरा घरमे घुसल छलै से? ना, हमर पुतहु हेतै, हमर पुतहु हेतै। बुझा कतहु जाइके छलै बाहर भीतर, तऽ एना किया झटकि के भागतै? आँय बुझक, हँ, नींद तोड़ि देलक, नींद तोड़ि देलक हमरा। आँय, घरके कथी लए खुलले छोड़ि देलकै? सटाइयो दैतै ने। आँय, घर देखा खुलले है, कुत्ता बिलाइ एतै ढुकि जेतै, घरमे ढुकि जेतै। आँय, कोइ देखतै नहि देखतै। बड़ा बेलूरी हमर पुतोहुओ छै, बड़ा बेलूरी। जाइएके छलै हमरा उठा दैके। आँय बाबूजी, कनि हम आबै छी। देखा गेट खुलले छै। मर भाई, हमर पुतोह तऽ घरमे सुतल है, तऽ ई के भारी केना खुलले? आ ई के गेलै हायल फुयाल बाहर? अरे तोरी बहिनी, कहीं उ जनाना के जे हम सब दुनू भक्ते लऽ के एलियै हन, जकरा बथानी पर देलियै रहै के लेल व्यवस्था, कहीं उ दुनू तऽ नहि छेल? देखे पड़तै, देखे पड़तै कनि बथानी पर जाके हमरा देखे दे। अरे बा, चौकी पर ओनाहिते बिस्तर छै क्या? ई दुनू कहाँ गेलै? बुझक, एहि दुनूके तऽ हमर पुतहु ओतहि व्यवस्था देने छलै सुतै पड़ै लए। एहि दुनू कहाँ भागि गेलै? बुझक, एहि रो बा, ई दुनू दुनू तऽ आता हेबो नहि छै। ई दुनू औरत कहाँ चलि गेलै? मांगे चंगे वाली कहाँ गेलै? अहि ने तोरी बहिनी। ओहो, हमर शक कहीं गलत रहै। आँय, हम जे सोचै छलहुँ उएह बात भेलै, भेलै उएह बात। इएह दुनू जनाना हमरा घरसँ निकलल छल। आँय, आ हम सोचै छलहुँ कि हमर पुतहु निकलि के निकास बारी करै लए बाहर भीतर गेल। आब तऽ देखे पड़त घरमे की लेलक नहि लेलक, जाके देखे पड़त। पुतहुके उठबै छियै, अब जाके देखे पड़त। पुतहुके उठाबै छियै, ई की लऽ के घरसँ भागल नहि भागल पता नहि। आइ देख, देख रे बौआ, रे रे झूनालाल। की भेलो बाबू, की भेलो? रे, तू कोन करण जकाँ सुतल छै? आइ ये तऽ देखी, डाका पड़ि गेलो अपना घरमे। डाका पड़ि डाका गेलै? पड़ि गेलो। कनिया के उठा। बाप रे बाप। कनिया, कनिया। हे देलियै। ये कनिया, देख। देखा, नींद पड़ल छै। ये उठू ने ये। की भेलन बाबूजी? ये यहाँ जखन सुतै लए एलियै तखन घर लगेने छलहुँ? हाँ। ये जब घर लगेने छलै तऽ ई पल्ला केना खुलल छलै? केना खुलल छलै? पल्ला खुलल छलै केबाड़ के? हाँ, हम सुतल छलहुँ, हमरा साइड दऽ के जे क्रॉस केलक तऽ हमरा पता चलल कि कोइ ने कोइ निकालने ये। देखै बाबूजी। तो हम देखै लए एलहुँ तऽ अहाँ सुतले छी। ई घर से के निकलल? तो हम हर गेलहुँ बथानी पर देखै लए। ओ दुनू मांगे चांगे वाली के जे व्यवस्था केने छलियै रहै लए ओतऽ, ओतौ नहि। ओतऽ नहि छै? ना। ई की कहै छथिन? हाँ, हम सही बात कहै छी। ये घर में हमरा बुझाया उएह दुनू आयल छलियै। ये की लऽ कऽ भागलै ये? बाप, जुलुम भऽ ये गेलै। खोजू ने, ये कथी कब लऽ कऽ भागलै? बाबूजी। ये अहाँके कान वाला कहाँ गेल? हे भगवान, एगो कान में कछे को चाहिए ना बाबूजी, पर का हमर मंगलसूत्र। बुझाओ। अहाँ पूछै छै दोसर के मंगलसूत्र आ पेन्हले छै। कतऽ छै ओहिमे? जे देलखिन वाला कंगन। हाँ। हमर टीका कान में कछे रास्ते छले राखल नहीं है। हे भगवान, हे भगवान, जुलुम भऽ माय गे, ओ बाबा। नीच गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। अब लिया लिया, ई कोन अनजान आदमी के झूठे के पनाह दऽ देलहुँ घर में। बाबूजी के आ लूट के चलि गेलै ना, लूट के चलि गेलै ना। हिनकर कह के मतलब इएह लऽ के गेलै? उएह लऽ के गेलै। ओ बाबा। अरे, जखने घर से निकलल तखने हमरा शक बुझायल। हम तऽ कहै छलहुँ कि अहाँ हेबै। हम कतऽ छियै? लेकिन देखै लए गेलहुँ तऽ अहूँ सुतले छलहुँ। लूट के चलि गेल सबटा लिअ। मंगलसूत्र सबटा घर गहना। लेकिन एगो बात, जब अहाँ सिरमा तर में बिछाउन तर में रखने छलियै गहना जेबर, तो ओकरा के बतेने छलै ओतऽ है? ओकरा के बतेलकै? किया तऽ ओ अनजान आदमी छलै, ओकरा तऽ नहि पता छलै ओतऽ हेतै गहना। बाबूजी, कहने तऽ हमही छलियै ये। लिया लिया, घर के भेदी लंका ढाई तखन तब बैसते बैसते सारा बात कह दिलियै, हमर ससुर ई करै छै, हमर घरवाला ई करै छै, हमरा आरते गहना आरते पैसा है। अब यहाँ मौका का फायदा उठा के लूट के चलि गेल ना, चलि गेल ना लूट के। आ यहाँ से कहै छै, कोई अनजान आदमी आबे तऽ घर के बारे में कोनो बात नहीं बताबी कि हमरा घर में ई या हमरा घर में ऊ या हमरा घर में एना चले या हमरा घर में ओना चले, कखनो नहीं बताबी। आइ बतेलियै, आइ देखियौ ओकरा सबटा कहि सुनल चले आ ओ गेलै आ लूट के लऽ के चलि गेलै ने सबटा। अहाँके की दोस्त? एहिमे दोस्त तऽ हमरा सबके या दुनू बाप बेटाके जे मांगे चंगे वाली के रास्ता पर से उठा के आनि लेलहुँ घर में रहै लए, की भेल, ओकरा स्थान देलहुँ, आइ हमरे घरके शोधि के चलि गेल, हमरे घरके शोधि के चलि गेल। आइ देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै। इएह से कहै छै, अनजान आदमी पर कखनो विश्वास नहि करी, भरोसा नहि करी। अरे, आइ काल्हि तऽ बाप बेटा पर भरोसा नहि होइ छै, तऽ हम अनजान आदमी पर केना भरोसा कऽ लेलियै से नहि जाय। केहन खुरपाती हमर सबके दिमाग छलै दुनू बाप बेटाके। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर एहि तरहके अनजान व्यक्ति कतहु मिले आ सहायता अहाँसँ मांगैए, हेल्प मांगैए, तऽ ओकरा हेल्प करब। ओकरा बारेमे पूरा जानकारी लऽ लेब कि कहाँके छै, कतऽ रहै छै, के छै, नहि छै। ओकर नहि हैत तऽ एगो आधार कार्ड लऽ कऽ आ सबसँ पहिले थानामे जाके आधार कार्ड जमा कऽ देब, ताकि कतहु भागिके जेतै तऽ अहाँके भेट सकैए। पुलिसके सहायतासँ भेट सकैए। आइ हम किछु नहि केलियै, घरमे पनाह दऽ देलियै, आइ देखियौ लुटि कऽ चलि गेलै ने, अब कतऽ खोजने करबै। ताहि दुआरे जेहन गलती हमसभ केलहुँ हन ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब, आ घरके बात कखनो दोसरके बताबी नहि, जेनाकि हमर पुतोहु बता देलकै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँसभ।